नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और आई अहाँ के चहिता कलाकार चूनालाल झूनालाल फोफी और सब कलाकार के लऽ कऽ अपने सबके बीच में एलहुँ हन। आइ हमसब मुंडन संस्कार के उपलक्ष्य में एलहुँ हन। आइ सुधांशु बौआ देख लियौ, आगे आबू बौआ। अरे बाप रे बाप, की कहलियै? नमस्ते। एक बेर एक बेर नमस्ते कऽ दियौ कनी सबके। नमस्ते दोस्तों। आइ देख लिअ, आइ सुधांशु बौआ के मुंडन भेलन हन, यानी पूरा केस नहीं कटलन हन, बुझाइए एके गो लौट कटले हन और मतलब बाबा धाम के हिनका आगे मतलब और केस कटतन। और एहि उपलक्ष्य में चूनालाल, झूनालाल, इम्हर आगे आउ ने, यहाँ हरा जाइ छी, इम्हर आगे आबि जाउ। बौआ तऽ एकरा से बोर छै। फोफी जी और बौआ के मम्मी पापा सेहो छथि पियर पियर कपड़ा में, सब गोटे हम सब छी। चूनालाल जी, जी। केहन लागल बौआ के मुड़न में एलहुँ हन? एकरा पकड़ू। सबसे पहिले दर्शक बंधु के हम प्रणाम करै छी। हम चुनालाल अहाँ सबके गोर लागै छी। आइ सिद्धांशु के मुड़न छलनि, सब गोटा हमर जतेक समस्त कलाकार छलखिन सब गोटा एलखिन हिनका मुड़नमे। सब गोटा मिलके हिनका आशीर्वाद दै छियनि कि जुग जुग जिए बौआ। सब आदमी आशीर्वाद दै लए एलै हन। जी। झूनालाल जी, हाँ। अहाँ की कहऽ चाहबै बौआ के? हमहूँ एलियै हन आशीर्वाद दै लए के एलियै हन। अच्छा, अंशु बौआ के? हाँ, बौआ के, अंशु बौआ के आशीर्वाद दऽ दियौ कनि दुनू हाथसँ, दुनू हाथसँ। के। जुग जुग जिए। एहिमे पते नहि लगलै कि बौआ के छै आ बौआ के चचा के छै। दुनू के हाइट तऽ एके मिलैया यौ। आँ? देख जेना लियौ, सारू। ई अहाँ लए टॉफी ऊपर से बरस। ए बौआ, बौआ, अहाँ नहि, अहाँ नहि लूझू। देख लियौ। अच्छा, अच्छा, बौए के लए टॉफी किया के। लूझै छी? बौआ अहाँ के तऽ नानी ऊपर लूटा फेकलकै हन रहल। बौआ लए। तऽ झूनालाल जी, केहन लगैया अहाँके एतऽ? एतऽ हमरा बड़ी खुशी लागैया। तखन से 1 घंटा से अहाँ कीर्तन देखै छलहुँ, एतऽ भजन सब चललै, केहन लागल? भजन सब सुनैमे तते मस्त लगलै से देखै वला छै। हिंदी फिल्म में एहन भजन मिलै छै? नहि, नहि। ओहिमे मिलै छै दोसरे- मैथिलीएमे। हाँ, तऽ अपन मैथिली कते मिठास भाषा छै आ गाँव घर के कते सुंदर कार्यक्रम भेलै जे 1 घंटा से भजन होइ छलै हन। बढ़िआँ के गेलकै होली के सब। कते सुंदर सुंदर गीत सब भेलै हन। पुराना गीत सब होली वला सब उठेलकै हन। अहाँके ओहिमे कोन गीत याद एलै? कनि एक लाइन अहाँ गाबि दियौ। अहाँ जे सुनलियै हिनकर सबके गीत, कोन गाना अहाँके नीक लागल? सबसँ नीक कोन गीत लागल अहाँके? ए, हो खेलैया होली, हो खेलैया होली। आराम से गिर नहि पड़ब। हाँ, हाँ, कोन कोन गाबै छलै कनि गाबि दियौ। हो खेलैया होली गाबि दियौ कनि। गाबि दियौ। गाबि दियौ। हाँ, गाबि दियौ, गाबि दियौ। हो खेलैया होली, हाँ। हो खेलैया होली रंग मिथिला में। वाह, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। पॉपी जी, अहाँके केहन लागल जे छै से? सबसे पहिले तऽ दर्शक बंधु के नमस्कार प्रणाम करै छियै। आ हमरा तऽ एतऽ आबि कऽ बौआ के मुड़न में बहुत ही नीक लागल। एहिमे बुझा रहलै कि बौआ के मौसी अहीं छियै। से किया? तऽ मौसी छियै ने? नहि। नहि, मौसी नहि छियै। नहि। नहि, नहि, मौसी आइ नहि छियै। कहिए देलियै अहाँ। नहि, नहि, आइ कहि देलियै अहाँ मौसी छियै। हाँ, बौआ के मौसिए। तब तऽ ई दुनू बौआ के मौसिए एलै हन एहिमे। आ मौसी सब किछु नहि लुटाबै छै, पिछुए से ट्रॉफी फेका रहलै हन। आ बौआ के देख लियौ, मम्मी पापा छथिन। बीना श्री ब्लॉग हिनकर चैनल छन। ई पकड़ू माइक। हाँ। नमस्कार प्रणाम। और अपने सब जे छै हमेशा हमरा देखै छी बीना श्री ब्लॉग चैनल पर मैथिली के गाना और सर के शूटिंग के जे छै मेकिंग वीडियो देखै छी अपने सब, और गाना के भी अपने सब सपोर्ट करै छी, नीक लगैया। और हम चाहै छी कि अपन मिथिला के नाम रोशन करी, अपना गाँव समाज के जे छै मान मर्यादा आगे बढ़ाबी। ताहि चलते जे छै आइ हम अपना बौआके मुण्डनमे सब कलाकारके बोलेलियनि, कियाकि सब साथे रहै छथिन, साथ चूनालाल जी, फोफी जी आ झुमरी तलैया, बाकी पूरा झूनालाल जी और साथमे हमर नैहर सासुरके पूरा फैमिली छथिन, पूरा सब गोरा छथिन। पीछे देख रहल छियै, पीछे बहुत कते नीक बड़का लागल। फौज सब सही मिलेता। और हिनको से कनि परिचय करवा दियौ, के भेलखिन? बौआ छथिन। और ई भेलखिन बौआ के पप्पा जी। हाँ, बौआ के पप्पा जी। बौआ के पप्पा जी, अहाँ के मूड़न में मतलब एतेक आदमी एला हन, मतलब हिनकर मूड़न नहि छै। नहीं, बौआ के मूड़न में, बौआ के मूड़न में एतेक कर कुटुम एलखिन हन। एहि सब मतलब कर कुटुम में अहाँ के सबसँ फेवरेट कुटुम कोन छै? नहीं, हमरा ला सब फेवरेट। नहीं, नहीं, अहाँ के कोनो मतलब सासुर नैहर कतौ के कोई आयल हेत ने अहाँ के सबसँ पसंदीदा उ के ये? साली जी, साली जी कहि दियौ ने यौ। चाहे ई चाहे छथिन बजब तऽ फँसि जायब, एगो के नाम लेब दोसर। नहीं नहीं, देखो हम सही फेवरेट है। अहाँ सारू लगबन। देखो, हमर सबसे फेवरेट है हमर जेठ साहब के? के, जेठ साहब से बड़की जेठ साहब फेवरेट है, और हमने केकरो मान- जेठ साउस अहाँके फेवरेट यऽ। कनि अहाँ मिला दियौ सब सर कुटुम्ब सब, कनि सब गोटे से मिला दियौ। दर्शक बंधु देख लियौ कते खुशी के बात छै अपना मिथिला मैथिली में, तऽ अहाँ सब बुझिते छियै। देख लियौ के भेलखिन ई अहाँके? कला छोड़ू। मझिली छथिन। बीना जी के ई भेलखिन मझिली दीदी भेलखिन ई। नहि, अहाँके कोइ लऽ कऽ जायत? बड़कियो और दीदी हम बजा दै छी। आइ सुबह से लऽ कऽ एकदम खूब हैया देख लियौ ने बड़की। और ई छथिन हमर बड़की दीदी। ई के भेलखिन? ई भेलखिन हमर बड़की दीदी, यानी कि 3 बहिन हम छी। बड़की भेलखिन और ई मझिली भेलखिन और छोट वाली हम भेली। ओ तीनू बहिन इकट्ठा हाँ, छी। इकट्ठा गंगा छी। जमुना सरस्वती। साथ में बहुत फैमिली सब हमर छथिन नैहर सासुर के, उनको सबसे भी मिलबा। सबसे मिला दियौ। आइ देख लियौ, आइ बीना जी के आइ में मतलब बौआ के मुंडन छलन हन। एहि उपलक्ष्य में खूब भोज भात सब किछु केलखिन हन, तखन से पूजा पाठ भी भेलै हन। गाँव के जतेक लोक छलखिन सब आयल छलखिन, कीर्तन भजन भेलै हन। हमसब 1 घंटा से तकरीबन एतऽ बैसल छलहुँ और कीर्तन देखलहुँ और मन गदगद भऽ गेल, कियाकि ई चीज कतहु अहाँके देखऽके नहि मिलत। ई चीज गाँवे घरमे देखऽके मिलै छै। पूरा समाज पूरा टोल जब इकट्ठा होइ छै और ओहिमे जे खूबसूरती देखबै तऽ 4 चाँद लागि जाइ छै। दर्शक बंधु ई सब गोटे से मिलेथिन, हिनकर भी छोटा सा परिवार छोटा सा दुनिया छन। मतलब बौआ सबसँ मिलेबै अहाँ। अहाँके हर कलाकार के बारे में जानऽ के इच्छा होइत रहैए। ढोरबा चूनालाल फोफी सबके घर के वीडियो हम देखेलहुँ हन, ब्लॉग वीडियो। एतऽ तक कि हम नेपालो गेल छलहुँ और हिनकर भी घर के सारा चीज देखेलहुँ। तऽ तेनाहिते आइ हम जे चाहलहुँ जे हिनको भी घर के वीडियो देखाबू, कियाकि एक बाल बच्चा के जखन मुंडन संस्कार होइ छै, जनउ होइ छै, विवाह होइ छै, तऽ माता पिता कते खुश रहै छथिन अहाँ सब बुझि सकै छी दिल के बात। तऽ इएह हिनकर परिवार भेलन, दूगो बौआ और इम्हर कनि मिलैयौ हिनकासँ। हमरा जे छै 4 गो, यानी 2 गो बौआ और 2 गो जे छै दाइ छथिन। तऽ हुनका सबसे जे छै आइ अपने सबके हमर घर के रियल के कहानी जे छै ओ पूरा देखेके मिलत। आइ अपने सबके जे छै ई बड़ी वाली लड़की भेलखिन और अपने जे छै परिचय दे दियौ। अपन नाम कहियौ। नाम काजल कुमारी। यानी एक इनको भी सर्दी से बौआ के मुंडन में गला फंस गेलन हन। सब दही भोज के खा लेलकै। दही सब पहिले। और ई छथिन छोट वाली, इनका तो देखे थे वीडियो सब में अक्सर देखे थे। कृष्ण की जी नाम में है? जे कृष्ण की नाम भेल? सिमरन कुमारी। सिमरन कुमारी। तऽ आइ जे छै हमर फैमिली सबके देख लियौ, बड़ी लड़की भेलखिन और ई छोटकी भेलखिन, साथ में सुधांशु। सुधांशु अहाँके मुड़न में सब एलखिन हन, चूनालाल जी झूनालाल जी, साथ में सब गोरा। केहन लागैया? ठीक लागैया। ठीक लागैया। आ फोफी जी नचलखिन हन नहीं ना? अच्छा अब नहीं देता, अब नहीं देता, कोनो बात नहीं, जाय जाय। बड़ा वाला लड़का सुमन, तऽ सुमन तऽ एलियै। सुमन नमस्कार, प्रणाम श्रोता बंधु के करै छी। हमर बीना श्री ब्लॉग चैनल के अहाँ सब आगू बढ़ाउ। हमर नाम भेल सुमन कुमार। दर्शक बंधु देख लेलिए कतेक सबके मन में उत्साह छै, और हम चाहलहुँ कि रियल दुनिया के अहाँके देखाबी। रियल चीज अहूँ सबके देखऽ के बहुत मन करैत रहैया कि हर कलाकार के रियल जिंदगी देखी, इएह वास्तविकता छै। छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार। और घर द्वार छै, उ सब अपने सब देखैत हेबै। और देख कि हम लियौ, कोइ महलो के रानी नहीं छी। देख लियौ कतऽसँ ई मतलब कतऽसँ ई रहै छथिन और कोन जगहसँ उठि कऽ कई तरहक वीडियो बना कऽ अपना अंदर में जे भी कलाकारी के प्रतिभा छै ओ अहाँ सबके बीच में देखाबै छथिन। और हिनका अहाँ सब सपोर्ट करू और आगाँ से आगाँ बढ़ाउ ताकि मिथिला मैथिली के नाम उजागर होय। और एनाहिते जिनका पास में प्रतिभा छै गाँव घर में, तो आगे बढ़ि कऽ अहाँ सबके बीच में देखाबैत रहैत अपन कला के प्रतिभा। दर्शक बंधु सबसँ मिले अब खाना पीना के भी आगे तैयारी छै, भोज भात सेहो कहलहुँ अहाँके। हम अपन माँ से भी मिलबै। कनि मिला दियौ दर्शक सब बंधु। गोटे सँ। माँ कनि मिला दियौ। ई देखियौ, ई छथिन हमर माँ। और इनको जे छै हमरे तरह कलाकारी कहै छै कि हर केकरो पीछे जे छै कोइ ने कोइ हाथ रहै छै, तऽ हमर माँ छथिन। माँ के ही गुण हमरा में मिलल यऽ जे 2 लाइन गा के अपने सबके हम सुनाबै छी। और साथ में सब गोरा रहै छथिन मस्ती मजाक। आ बगल में जे छथिन हमर मामा जी छथिन, कतऽ गेलखिन? आ मामा जी इम्हर आउ, कियाकि हम अपन आइ रियल के कहानी बतबै छी। बता कियाकि हम जे छै बचपनमे भी अपना पापाके नहि देख पेली, लेकिन हमर मामाजी बहुत प्यार देलखिन। आओर यही मामाजी सब जे छथिन हमरा पप्पाजीके प्यार आओर माँ जे छै, हम अपनो सबके बता नहि सकै छी कि आइ हमरा पास बहुत खुशी मिल रहल यऽ कि नैहरवला आओर सासुरवला सब सपोर्ट कऽ रहल यऽ। कि दर्शक बन्धु, हम इएह चाहै छी कि हमरा परिवारपर कोइ कलङ्क नहि आबै, नाम हम रोशन करी, आगे से आगे बढ़ी। साथमे सब गोटाके साथ रहै छी आओर पूरा परिवार छै हमर, से अपने सब देखै छी। दर्शक बन्धु, दू तरहके आँसू होइ छै, एक होइ छै खुशीके, एक होइ छै गमके। तऽ ई खुशीके आँसू छलै हन। मतलब ई देखलखिन कि कई जगहसँ हम कई जगहसँ हम बिलोंग करै छी आओर कई जगह तक पहुँचलहुँ हन, आओर एहि पीछेमे बहुत सारा कहानी छै। हर आदमीके पर्दाके पीछेमे जेनाहिते बहुत सारा कहानी छिपल रहै छै, तेनाहिते हर आदमीके जिन्दगीमे भी बहुत कहानी छै। बहुत गरीबीसँ उठि कऽ ऊपर एलखिन। आओर अहाँ सबके तऽ पता यऽ कि गाँव घरमे, अपना समाजमे, अपन मिथिलामे एक औरतके, एक लड़कीके घरसँ बाहर निकलि कऽ काज केनाइ कते चुनौतीपूर्ण रहै छै। गाँव समाज हर तरहके, हर तरहसँ मतलब कि हुनका ताना बाना सेहो मिलै छै, लेकिन हर चुनौतीके पार कऽ कऽ अपन कला अहाँ सबके बीचमे देखबै छथिन। बीना श्री ब्लॉगके नामसँ हिनकर यूट्यूब चैनल छै, हर दिन ओहिपर मे वीडियो अपलोड होइ छै। अपने सब सपोर्ट करियौ। आओर पूरा परिवार मिल कऽ सपोर्ट करै छथिन, हिनकर नैहरके सासुरके सब आदमी छथिन। भैया कतऽ गेलखिन? भैया आउ, आउ छोटू भैया आउ। आओर जब सब आदमीके जब साथ मिलै छै तब आदमी आगाँ बढ़ै छै। कहै छै बिना खुट्टाके घर नहि ठाढ़ रहै छै, तेनाहिते सबके कहीं ने कहीं साथ छै, तब जाकऽ आइ इहो एहि लाइनमे छथिन। आओर ई भैया सब छथिन आओर ई सब सब जे छथिन, मतलब हमरा अपने आपके बहुत सपोर्ट करै छथिन। ई सब आगे बढ़ाबैके कोशिश करै छथिन कि मतलब आगे से आगे हम जे छै बढ़ी। साथमे हमर सासुरके भी सब छथिन भैया सब, हमर बड़का भैया जे छथिन हुनको से भी हम, अहाँ जेठानी जी से भी मिलबै। आउ आइयो सामने आइयो, देख लियौ, ई भी रहै छथिन, पर शायदे देखैत हेबै हमर ब्लॉगमे इनका, किएकि अपना काममे बिजी रहै छथिन, लेकिन तैयो जे छै हमसब साथे रहै छी। हँसी मजाकके भी वीडियो छोटा सा देखैत हेबै। आओर बड़का भाइजी छथिन, सब गोटा परिवार जे छै हमरा सपोर्ट करैए। आओर अपने सबसँ इएह हम उम्मीद करब कि अहाँ सब भी सपोर्ट करू। साथमे चूना लाल जी, झूना लाल जी, इनके सबके साथ रहै छी। दिन केना बीत जाए हमरा पता नहि चलैए, किएकि एहन माहौलसँ हम गुजरली, लेकिन आब जे छै हमरा खुशीके पल जे छै ठिकाना नहि रहैए, किएकि सबके साथ जे छै दिन हमरा बहुत नीकसँ कटि जाइए। दर्शक बन्धु, बहुत गमके बात भेलै। आइ खुशीके मौका छै, गमके बात नहि हेबाक चाही जतेक होय। तऽ सबसँ पहिले हैया ई हिनकर फरमाइश रहै कि बौआके मतलब मौसी सब नहि नचलै, तऽ मौसी आइ इएह दुनू एलखिन हँ। अहाँ दुनू कनि आगाँ अइयौ, एना नहि हेतै, आइ खुशीके मौका छै ने। सब देखियौ केना मासू मतलब मायूस भऽ गेलै। इम्हर आबियौ, कनि इम्हर भऽ जइयौ अहीं। ई दुनू मौसी एतऽ बनि कऽ एलखिन हन तऽ मौसी जकाँ निभेथिन ने। मौसा बनि के एलियै। आय अहाँ कथी बनि के एलियै हन? हम मौसा बनि के एलियै ना। ई बात बच्चा से पूछऽ पड़तै रे सुधांशु। रे बौआ, इम्हर आउ तऽ। ई मौसा छलै की के लगतै? ई चाचा लगतै। एक्सेप्ट नहि केलक मौसा में, जाओ फाइल रिजेक्ट भऽ गेल। कहि दिन कहू केला कहबा, कहि दे, कहै छै कैला कहबै। अच्छा, ई के छै? ई झुना लाल चाचा। झूना लाल चाचा मौसा में केकरो एक्सेप्ट नहि केलक बेचारा। अहाँ सब कनि मूड़न में नाचि दियौ बढ़िआँ से, एहिके बादे जाके हेतै। यौ कनि गीत लगा दियौन तऽ। कहबै तऽ हम नहि जायब। मान ले बिया हमके पति। तऽ दर्शक बंधु देख लेलिए कते नाच भेलै से धऽ कऽ डांस कऽ कऽ के ई सब हिला देलखिन। चुनालाल जी जी। की आरो डांस हेतै की? भऽ गेलै, आब भूख लागि गेलै तऽ आब खाना खाइए ली। डांस करैत करैत भूख लागि गेल अहाँके? हम तऽ खेला के बादो करबै। एगो और सोनमा वाला गाना चला दिअ। हम तऽ खाइला के बादो डांस करबै। एहिके बाद देवरा भइल दीवाना वाला गाना कहै छलै। किया एते आदमी कम दीवाना रहै छै देवरा भइल दीवाना कऽ रहल छी? झूनालाल जी आरो चाही, आरो डांस हेतै? नहि, खा के तऽ भऽ जेतै आओर बढ़िआँ बात। बाप रे, कहै छै खायो के डांस हेतै। झूनालाल तऽ खाली कहै छै कि अथी अपने लवर को धोखा दो आ मुझे भी डार्लिंग मौका दो। झूनालाल जी बात गड़बड़ यऽ। आब खाना पीना जे छै से तऽ बड़ा मजा आयल जे बात यऽ, आँ? बड़ा मजा आयल। एलै ने बढ़िआँ? हाँ। खूब आनंद एलै, खूब कलाकार सब झूमलकै, खूब बढ़िआँ। आब एहन आनंद हमरे बियाह में आयल। आब अहींके बियाह में? जी जी। आब कहिया अहाँ जे छै से बियाह करबै से कहि दियौ। अहाँ करबै, बहुत जल्दी करे वाला छियै। आँ? बहुत जल्दी करबै, एहने आनंद देबै। तऽ दर्शक बंधु हम सब खाना खाइ छी और देखाबै छी आगे आगे कि खाना में की की आबि रहल यऽ। बहुत सारा वेराइटी बनलै हन, देखियौ ने पीछे देखाबै छी। आउ एम्हर आउ कैमरा। देख लियौ कते खाना पीना बनलै हन, पूरा भोज भेलै हन। भिनसर से सब आदमी खाइए खाइते छै। गाँव घरके मूड़न के जे भोज होइ छै ओहिमे सादे सादी बनै छै। देख लियौ सब्जी अखनो भरल छै, पूरा गाँव खेतै तते छै, कमी नहि छै। और खूब बढ़िआँ से बनायल गेलै हन। इहोमे छै सब्जी, एहिमे दालि छै, मतलब चावल दालि सब्जी रंग बिरंग के जे होइ छै मुंडन में ओ सारा चीज बनलै हन। और अखन कलाकार सब खाइए, अहाँ सब देखबे करबै। दर्शक बंधु देख रहल छियै सब तरह के खाना आबि रहल छै, हर आदमी परसि रहलखिन हन। बड़ा ही आनंद अबै छै जब कतौ हमसब कोनो भी मतलब विवाह शादी कोनो भी मुंडन में मुंडन या कोनो भी उपलक्ष्य में कतौ जाइ छी और सब आदमी मिल कऽ खाइ छी एक जगह, तऽ ओकर आनंदे किछु और अबै छै। बहुत ही मजा आबि रहल हन, बढ़िआँ लागि रहल छै। बीना जी देख लियौ अपने पापड़ परसि रहल छथिन। की श्याम भैया दहक एहिमे आर दू चारि करछुल बेसी दऽ दहक हमरा। हाँ ओते चुनालाल जी जी जी। बाबूजी के कहबै तहने ने सुनथिन। झुमरी तलैया जी के पापड़ देनाइ पापड़ नहि अछि काम के चक्कर में जे छै ने आ ओहो मे छै, एहिमे दियौ। अच्छा बाबूजी भूख से नहीं जे खाइ भाभी साल छथिन ने हमरा में छेल लिअ। अहाँ में पोठिया छै। नहि, रोहु माछ है हमरा। दू तऽ झुमरी तलैया में। तऽ झूनालाल जी हाँ। की ये खाना तो बड़ी मस्त छै। खेलिए नहीं है पहले मस्त। गमके से हमरा गमके से बुझाइया बढ़िया। कथी होइया? गमक स्वाद जादे छै। गमक से झुमरी स्वाद ज्यादा तलैया। छै। हाँ। नहीं नहीं, तोरा अहाँ केहन तऽ लागे हो ई खाना के असली सूर्यास्त आइटम जे झूलालाल माछ। बढ़िया लगतो ने? झूलालाल जी, भोग लगेबै? हाँ, लगा देलियै, मोने मोने में लगा देलियै। केकरा नाम पर? नाना के चढ़ैयौ ना। मझली हम भाभी मोने के। मोने कऽ लै छियै, चढ़बै नहि छियै। नाना के चढ़ैयौ ना। नहीं नहीं यौ, मझली भाभी के नाम से खाओ। बाबूजी जिंदे छत नहीं यो। नहीं नहीं। हैं? नहीं नहीं। चल गेला, स्वर्ग चल गेला। बड़ा अच्छा, टेस्टी हुनका बनल है नाम यौ। पर गिरैयौ, गिरैयौ, हुनका नाम से दियौ। अच्छा झुमरी तलैया, अहाँके नाचे में केहन लागल? बहुत सुंदर। आब नाच जब के भी तो ना डीजे बजे तो हमर केर जा धक धक करे, कब से कभी नाच करो। अच्छा कोई बात नहीं, खा लिया फिर से नाचब है ने? चलू खाओ। दर्शक बंधु, लेकिन बड़ा टेस्टी बनल है, जे भी बनल है बड़ा टेस्टी, मजा आबि रहल है खाय में एकदम। की अहूँ चाहै सब छियै जे हलवाई के हाथ हटा दियै? नहि सर। कि फेर एहन खाना नहि बनबै कतौ? हुनकर बड़ाई करबै तहने और एते टेस्टी लागि रहल है, मोन होइ छै अंगुरी चाटि चाटि के खाय। औरो के नहीं खा ले बोलू बाजी, औरो के नहीं खा ले, बच्चा के खा। कैमरा पकड़ लो, अथी पर। सर यौ सर, हाँ डाल दे भाई। वाह है कहीं लेते तऽ बस पे। लगातार बजो। लगते तऽ बजतै। लगातार बजो। आरो।